नमस्कार, मैथिली कथा माला सो हम कविता झा सबके स्वागत करै छी और ओजका एहि वीडियो में हम मधुश्रावणी के पांचम दिन का कथा देबऽ जा रहल छी। पांचम दिन का कथा में उमा, पार्वती और गंगा के शिवजी से कोना विवाह भेलनि से वर्णन छै। तो चलू देर नहीं करैत कथा शुरू करै छी। दंत कथा पर आधारित महादेव के पारिवारिक कथा छै मधुश्रावणी के पांचम दिन का कथा। दक्षक यज्ञ में सती के प्राण त्यागलाक बाद दक्ष प्रजापति हिमालय के रूप में अवतार लेलनि। हुनका क्रमशः 5 कन्या भेलखिन, उमा, पार्वती, गंगा, गौरी आ संध्या। एहि पांचों कन्या के विवाह बेरा बेरी महादेव से भेलनि। तो सबसे पहिने सुनू उमा के विवाह महादेव से कोना भेलनि। हिमालयक पत्नी मानाइनक पहिल पुत्री जखन 5 वर्षक भेली तखने महादेव के वर रूपे प्राप्त करबाक कामना सँ तपस्या करबाक हेतु वन विदा भेली। My मनाइन हुनका उमा कहि के मना केलनि, तथापि ओ चलि गेली, तें हुनकर नाम उमा पड़ल। 8 वर्षक भेला के बाद महादेव हुनकर तपस्या सँ प्रसन्न भऽ हुनका सँ विवाह कऽ लेल। ई समाचार सुनि मनाइन बताह जकाँ करय लगली जे हुनकर फूल सनक बेटी के बुढ़बा बर लऽ गेल। आब सुनू पार्वती के विवाह महादेव सँ कोना भेलनि। हिमालय के दोसर बेटी पार्वती भेलखिन। हुनको बाढ़ि उमे जकाँ छल। ओहो थोड़बे दिन में विवाहक योग्य भऽ गेली। पार्वती एक दिन फूल तोड़े के लेल सखी सभक संग कनक शिखर पर गेली। ओतऽ ओ एक गो बूढ़ व्यक्ति के देखल जकरा बड़का बड़का पाकल केश, बड़का बड़का दाँत छल। ओ बसहा पर चढ़ल डमरू बजबैत छल। पार्वती चिन्ह गेली जे ओ आन केओ नहि, साक्षात महादेव छथि। पार्वती सखी सबके मनो केला पर ओकरा सबके घर विदा कऽ अपने महादेवक संग बसहा पर चढ़ि कऽ चलि गेली। सखी सब घर आबि कऽ मनाइन के सब बात कहलनि। ओ अपन कपार पीटऽ लगली जे हमरा कपार में की लिखल अछि जे एना भऽ जाइत अछि, किन्तु आब जे भऽ गेल तकर कोन उपाय। आब सुनू गंगा के विवाह महादेव सँ कोना भेलै। हिमालय के तेसर बेटी भेलखिन गंगा। ओहो जखन पैघ भेलखिन तखन एक दिन महादेव भिखारीक रूप में आबि गंगा के अपन जटा में नुकाय भागि गेला। मनाइन जखन ई बुझलखिन तखन फेर माथ कपार पीटऽ लगली जे ई बुढ़बाक इएह धंधा छै जे हमर बेटी सबके चोरा कऽ लऽ जाइत अछि। तहिया सँ गंगा सतत महादेव के जटा में रहऽ लगली। तऽ ई छल मधुश्रावणी के पाँचम दिन का कथा। हम आशा करै छी जे ई कथा अहाँ सबके यूजफुल लागल है। तऽ एहने और कथा के लेल जुड़ल रहू हमरा साथ। तऽ मिलै छी अगला वीडियो में, तामे तक जय मिथिला, जय मैथिली।